एतै तऽ ओकरा बतेबै। रोज रोज आबै छै, के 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 करेबै। मैया गे, कतऽ गेल छलही आइ तू नवका साड़ी सब पहिन के? तोरा कहले रहिए ना कि ऑफिस नहीं जो आए, ऑफिस नहीं जो हैं, काहे गल की रे? समझ में नहीं आवे रहे। शीतला माता मंदिर गल रहिए। अच्छा। एक काकी, ये काकी। बच गली, अखन आ गेले, नहीं तो मार, एक डंटा से मारबो तोरा। नहि छै धिया? आये कन्या छिए घर में, आबू आबे बैसू। बुढ़िया। गोर लगै छियनि, गोर लगै छियनि। खुश रहो, खुश रहो। आम खा लियौ। नहीं, आम नहीं खाइए। खाय लए देथुन ने, धिया पुता छनि। नहीं, पोर पहुन ले राखल छै, नहीं खाओ। तू खा लिहे तऽ। हम खेबे लागे छी। मैया के पचै छौ से सब गैसे बनि जाइ छै। पेट खराब भऽ गेल डंटा छलैए। लाबो ना, पूरा मार मार के कर देब। किया तमसायल छथिन आइ? आइ घूम के आयल छलै ने, एहि दुआरे। तोरा डंटा रह देथुन ने, धिया पुता के एते दमसाबै छथि, रह देथुन। मारबो तोरा हम, मारबो। कथी लए मैया के खोजाबै छै तऽ? आम आजकल लोक सबके खाइ लए दै छै कि पर पाहुन लए रखने छै तऽ ओ किछु सड़े जेतनि? नहीं सड़ते। आ सड़ि गेलै ने तखन बतेबै बुढ़िया के। मैया गे, आम तऽ सड़ि गेलो। डंटा लेबे तो तोरा फोड़ देबे कि कई कई दिन से कह रही है कि आम खा ले, आम खा ले, सर गेले ना। अच्छा, तूहे कहने छलियै ने कि आम नहि खाओ, पाहुन के रखने छियै, पाहुन लेल। पहुन ले। आब तू ये खइहे।